हम आचार्य रामायण मंडल सीतामढ़ी नमस्कार। आइ हम लाल दास कृत रमेश्वर चरित मिथिला रामायणके पुष्कर काण्डसँ पाठ कऽ रहल छी। चौपाइ लखन नयन सँ बहकति नोर, बिकल कोयल सीता का सोर। त्राण करू हे प्रकृति प्रधान, अहाँक कृपा बिनु नहि कल्याण। अहीं सभक छी प्राण धार, सदा अहीं का सबमे व्यापार। सकल सृष्टि अछि अहींक अधीन, अहींक दया बिनु सब छी दीन। महालक्ष्मी अहीं वैष्णव शक्ति, सकल सृष्टिमे अहींक विभक्ति। अहीं आधार जगदम्बा, अहीं छी सबक प्राण अवलम्ब। अहाँक विभव अछि बड़ विस्तार, विधि शंकर नहि पावती पार। अपने कबिनु के करत सहाय, नहि अछि बिनु आन उपाय। दया करे अबरा कई प्राण, बिनु अपने नहि ककरो त्राण। यही विधि लक्ष्मण काल कते बुझलनि सीता सहित विवेक। पवन तनय का कल गाओ सबई का कान चढ़ा। संकट में छति चा भाय, महासमुद्रक बीच जा। पवन वेग जट दय चल जाओ, अवधपुरी में आनी देखा। शक्ति उपासक आन, शक्ति को बलय सदा बल। अजर अमर छी अमर प्रसाद, झट दय जाउ लाउ अभिशाप। सुनि तहि पवन तनय चलला, महासिंधु में पहुँच गेला। शरद समय का कान चटा, सीता निकट देल पहुँचा। घुरि अयला अयोध्या, लाजे नोहि किछु बजला राम। सीता पूछल कथाए कांता, कहल राम बाटक वृतांता। कहलनि पुनि सीता ओ हे, पुष्कर जय बाके रखियो ते। सुन्दरी हमरा कहि बुझा मारे सानन का जा। सीता कालनाथ नहीं खेता, कहि दै छी हम तकरो बेटा। मारुति का संग पहुँचब अपने ततय अभंग। माँ सिन्धुसँ होयब पार, देखब अपने पुष्कर द्वार। कामरूप छथि पवन कुमार, अपन सायतन लघु विस्तार। केतु तुल्य भय जयता बीत, कहीं पर चढ़ी पहुँचब वहीं। तखन कहल हनुमान का झट दया चल जाओ, सिंधु पार पहुँचाय के तखन फेरी फिर आओ। छोटा भय जाय से देह दीर्घ कैले तहाँ, सैन्य सहित जे हेतु प्राणनाथ पुर रति जलधर। सियावर रामचंद्र की जय। आइए, नमस्कार।